बजा देल जाओ, हमरा क्षमा कर। धन्यवाद। कहल माँ जगत जगदम्बा के आराधना हमरा लोकनि कऽ रहल छी। कार्यक्रम हमर राजनीति रंजन जी बहुत आगा धरि पहुंचा चुकल छै। हमर टीम के समस्त कलाकार एहिठाम छै। हम मैया के किछु सुनाबऽ से पहिने एहिठाम सामने जे हमर शक्ति स्वरूपा छै, जिनका समर्पित करी दू पांति कि चलता हूँ घर से तो कहीं बेखौफ जाता हूँ, चलता हूँ घर से तो कहीं बेखौफ जाता हूँ, और छू के चलता माँ का चरण तो सलामत लौट आता हूँ, छू के चलता माँ का चरण तो सलामत लौट आता हूँ। आइए जगत जननी जगदम्बा की आराधना हो, लेकिन अपनी जन्मदात्री, जन्म देने वाली माँ की अवहेलना करके नहीं। पहले उसकी पूजा होनी चाहिए, उसके बाद जगदम्बा की पूजा होनी है। और ये शानदार धुन के साथ हमारे राजकुमार जी। Hello hello. सीधा लाइट जरो के एकरा बंद कर दो। ई लाइट के बंद करो ना सामने वाला के। हाँ और हाँ यह लाइट असल में इससे लाइट आबि गेलै जे लगै छै जेना टीम है के नाम से लेते। खैर जा दियौ। भेलै कि एखन मनोज जी, अभय भाई, एकटा बौआ हमर अनुज, ड्राइवर सब चारि पांच गोटे पहुंचला। ओ जाहि हिसाब से हमरा संग भेलै, या तऽ बाबू सुतल रातिमे ककरो उठेबै तऽ किछु बात होइ छै। एकटा मंदिर पर एकटा बाबाजी, एकटा मंदिर पर बाबाजी बिना ककरो पूछने नवाह शुरू कऽ देलकै कि मासिक शुरू कऽ देलकै कि 6 महीना शुरू कऽ देलकै। बेचारा के चंदा चुटकी नहि भेलै, चाहो पान के व्यवस्था नहि भेलै, कोनो मंडली नहीं जाए, लेकिन बाबाजी सब पहुंचे ताहिमे भंडारा हो। बाबाजी भोरे अपन सीताराम सीताराम कऽ रहल है, तावत में एकटा तरकारी वाली जाइत रहे। आइ ओकरा तरकारी कीनऽ के छै। ओ बुढ़वा सीताराम सीताराम कहै छै आ तरकारी वाली के बजबै छै कोना, सीताराम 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 सीताराम, माने तू हमरा लग में आबऽ, तोहर सबटा तरकारी हम कीन लेबऽ। बेचारी सहटि गेल। फेर ओकर मुँह ताकऽ लगलै, तहन कहै छै माइक पर एबहक तहन हम उठबै। तऽ कहै छै सीताराम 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 तहन ने हम लेबऽ। ओ बेचारी बुढ़िया माइक पर आबि के सीताराम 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 जे करऽ लागल। बुढ़वा अपन उठल, डोल डाल से भऽ आयल, चूल्ही चौका चटौलक, गाय महींस के निमेरा केलक। 2 घंटा के बाद ओकर तरकारी किनलकै। बेचारी छिट्टा लऽ के विदा भेल। बाट में दोसर तरकारी वाली कहलकै, गै सबटा बिका गेलो एते जल्दी? कहलकै हँ गे, बाबाजी के भंडारा छै, ओ सबटा तरकारी लऽ लेतौ। हमरो लेतै? कहलकै हँ, तोरो लऽ लेतौ। गै गै तरकारी तऽ लऽ लेतौ, लेकिन 2-2 घंटा रम रमेतौ, रम रमेतौ बड़ी काले। तऽ सएह आइ हमरा रम रमा के ई दुनू दुनू गोटा आइ मंच पर रहला है। और सम्मानित श्रोता प्रबंध मनोज सुंदर के नृत्य के संग मंच पर आमंत्रित करी विष्णु के संग हुनकर संग जमा ले एक आर कलाकार। तकरा बाद कार्यक्रम तुरंत परिवर्तन। सम्मानित श्रोता की जे मानसिक अस्वस्थता अछि।